छियै? खुशी रह दाय, खुशी रह। कोना कोना बहिन के याद आबि गेल? या केना ने याद एतै गे, भाई बहिन लोक भूलि जाइ छै। आँय? तू तऽ बिसैरे गेल छ, साफे हमरा बिसैरे गेल छ। आँय हौ, केहन छ? कहियो ने बहिन के याद अबैत रहै हँ? ये याद एबे करते के बाद तोरा पता हौ? की? तोरा घरे में आ रहलियो हन। हमरा घरे आबि रहल छ? हाँ, तोरा कि नमकी माय गे। भौजाई के साथ में लऽ कऽ। नवकी भौजाई के साथ में लऽ कऽ, यानी कि दिल्ली वाली भौजी है? हाँ हाँ। के माय गे my. आय हो भैया, तू शादी कऽ लेल हमरा कहबो नहीं कलहो शादी में नहीं हाउ। ये लव एको बेर नहीं कहलक कि बहिन के कहै छी, हम बहिन के बोला लै छी। केहन छ तू? तोरा से थोड़ा बाते नहीं करे के, बाते नहीं करे के। हाँ ये विवाह लव मैरिज है ने गे? आय तो यो कहिते तऽ हम सब अबितियै ने। ई विवाह हलतल्ली में करऽ पड़लै। हलतल्ली में भऽ गेलै। कोनो राज माय के कहलियै जे सब आदमी के नाता प्यानी देबै तब होतै। खैर ई सब बात छोड़, दिल्ली वाली भौजी आ रहल है। के my के my. हाँ। कते सुंदर होते। हाँ, गोर भुक भुक होते कहो। कहलियौ की दाइ? किया? आ एखन तऽ अभी ये अपन मकान जे है आ ढलाई करेबे केलियै हन, बुझलही? कतऽ? गाँव में। हाँ। गाँव में जे मकान ढलाई करेबे केलियै हन तऽ सेटिंग फेटिंग सब लागल छै ओहिमे। हाँ। बुझलही? तऽ कहलियै किछु दिन दुनू प्राणी जे है तोरे घर पर रहितियै। कोई बात नहीं भैया, तू आबो ना। अरे हम तो भाग्य वाले छे कि हमरा घर पर रहेला हमर भैया भौजी आ रहल है। तू आब, चिंता नहीं कर कनको, एला कोई चीज के कमी नहीं होता। बस 10-15 मिनट के बाद बुझ हम पहुंच गेलियो, पहुंचे वाला छियो, रास्ता में छियो हम। अच्छा ठीक है भैया, तू आब, हम खाना पीना तो बना के रखे छियो। ठीक है। ठीक है, रखे छियो। गे my के भैया भौजी आ रहल है। बाप रे बाप। की भेलै ये? कथी के खुशी है ये? यहाँ के पता या ढोरबा भैया और भौजी हमरा घर आ रहल है। फेर ओइ साला के नाम लेलु अहाँ? फेर किया? ओकर तऽ नामे नहि लिअ। ओ बियाह कऽ लेलक चुपे चुपे, एको बेर खोजो पुछार नहि। आँय, बहिन बहिनोई के छोड़ि देलक, अपन बियाह कऽ के दिल्ली में रहैया। खिसिया किया छी? आखिर भैया भौजी तऽ आबि रहल छै ने अपना घरे। आबि रहल है? हाँ। अपना ओतऽ गे? हाँ, अखने फोन केने छलखिन भैया कि बुझी। हम तोरा घर आबि रहल छी भौजी के लऽ कऽ, आ एक महीना से एतऽ रहतै। एक महीना रहत? हाँ। अच्छा कोई बात नहीं गे, हमरा चुपचाप ओकरा पर खिसिया एहि लगै छी। दुआरे तमसा जाइ छी दूर जाउ। किया तऽ हम बहिनोइ छलियै, कम से कम हमरा पुछबक चाही बियाह में, लेकिन नहीं पुछलक। गुस्सा तऽ हमरा एहि बात के लऽ कऽ कहबो केलियै गो तऽ कहब धरफड़ी में भऽ गेल, तऽ लव एना- मैरिज छलै ना। एना करू ना, धाइ धाइ एना करू ना कथी? अहाँ धाइ ना जब पापड़ लगैया तब दालि भात तरुआ हम तरकारी कर लै छियै। ठीक है, तऽ हम पापड़ नेने आबै छी, अहाँ हमर जन जे सब काम है से कऽ लिअ। धाइ तिलौरी फिलौरी लऽ लाब रे, छोटका रहै छै सब। अच्छा, माछ वाला छाप के जे होय तिलौरी सेहो वाला चलू लेने लऽ लाबियै। हम आबै छी पापड़ सब लेने। हाँ, जाओ। गे माय गे माय, भैया भौजी हमरा घर आबि रहल है। चाची फटाफट दालि भात तरकारी तरुआ दुगो उल्टा देबै। चाची फटाफट। अरे लाल लाल साड़ी, लाल लाल होठवा ठीक लगता है। अरे लाल लाल साड़ी, लाल लाल होठवा ठीक लगता है। हमर दिल्ली वाली कनिया बड़ा नीक लगता है। ओ हमर दिल्ली वाली कनिया बड़ा नीक लगता है। अरे लाल लाल साड़ी, लाल लाल होठवा ठीक लगता है। अरे लाल लाल साड़ी, लाल लाल होठवा ठीक लगता है। हमर दिल्ली वाली कनिया बड़ा नीक लगता है। ओ हमर दिल्ली वाली कनिया बड़ा ठीक लगता है। मैं क्या ठीक लगूंगी? मेरा तो ये मिट्टी में आप चलाते चलाते लग रहा है क्या जो मेरा पूरा ये स्किन खराब होते जा रहा है, पूरे धूल बैठ रहा है मेरे शरीर में। अरे डार्लिंग, तुम घबराते क्यों हो? तुम घबराते क्यों हो हैं? अरे गांव का रास्ता इसी तरह होता है, समझी कि नहीं? छी, गर्दा छी, छी। लगेगा, माटी लगेगा, तो उससे ही चकने का नहीं। ला ला। ये देखिए ना। ला, हाँ, उठा। हाँ, देखिए ना। वहाँ जाके धो लेना। ये मिस्टर, हाँ। सुनिए ना, वो वाटर मेरे बिस्लरी पानी, पानी। बिस्लरी पानी? हाँ, ले लो ना। मैं डार्लिंग, यहाँ बिस्लरी का बोतल नहीं मिलेगा। तो फिर? आपको तो ये देहात में चापाकल मिलता है, चापाकल? वहाँ तो बमुक में ऐसे जो है मुंह लगा दीजिएगा। हाँ। हम चापाकल कर चलाएंगे। हाँ। या आप गुट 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 कर पी लीजिएगा, समझे छी कि छी नहीं? छी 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 छी, मैं नहीं पीऊंगी। कैसे यहाँ गांव गंवार का आदमी सब रहता है, चापाकल के वो मुंह लगा करके पानी पीता है। कैसा दिमाग खराब कर रही हूँ मेरे को। अरे गांव घर का आदमी अच्छा ही होता है, समझे कि नहीं? ए लिए खाना पीना। हाँ, ये खाना पीना दाल भात तरकारी बना लेली, तरुआ हम बना लेलिए, सबटा के सेट कर रख ले छी आब। हाँ। रुक जाओ, हम ओ हेल्प कइए दै छी अहाँके की। नहीं ना, यहाँ हाथ पर हाथ धऽ के बैठल रहू ना, हम अकेले काम धंधा करैत रहू। हमरा पर पीने के जाओ, हमरा पर। भौजी के लका भैया पहली बार आबि रहल है, ताहि दुआरे सब सब काम करऽ पड़तै नीक जकाँ। बाप रे बाप, बुझा कतऽ राखै छी? ओहि बाबा साइड में के माय के माय पानि तानि से ओरिया लै छी। जा भैया भौजी अइतै कि धाइ से ना हम पानि तानि दऽ कऽ चाय ताय पिया कऽ सब किछु ओरिया। खाना खुआ देबै। हाँ। कखन आयत नहि आयत से नहि जानि। आओ यही अंगना हुआ मेरा, बहन का अंगना यही हुआ। भैया गोर खुशी लगै रह, छी। खुशी रह, खुशी रह। यो भौजी गोर यो गोर लागै छी। खुशी रहो, खुशी रहो। और सब बढ़िया? अहाँ से तऽ हमरा नहि बाजब हम अहाँ अरे भैया जा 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 जा। जा। यो किया ना बजब, की बात है यो? रूसल छी अहाँ से। यो आ हमहूँ रुसल छियै तू किया कि तू हमरा दुनू प्राणी के बियाह में नहीं बजैला। साला बियाह कऽ लेलहुँ चुपे चुपे, आ एको बेर बहिनोई के पूछो नहि। देखियो नमहान, देखियो, अरे हलतल्ली में यहाँ के हम नहीं कह पेली, बुझली कि ना बुझली? लव मैरिज विवाह के लिए ना। कोई बात नहीं भैया, छोड़ो। हाँ। अहाँ तो हम सही किया छी भैया भौजी लेके बैठेबे, खिया खाना पीना खुएबे, पानि तानि देबै तऽ अहाँ तऽ एक नंबर के छी। देखियौ किया ने, किया ने? देखियौ ने बहुत कते सुंदर है, देखियौ ना गे माय के माय, एकदम अरे चांद के बाप टुकड़ा रे लग गई। बाप। पूरा है ना हीरोनी नहीं। हाँ भैया कि एकदम ये चांद के टुकड़ा सरोजनी है। जी आहा। ए, छी छी कितना गंदा लगा हुआ है हाथ में है, ओ बा कैसा कर रहा है? बुझिए। बोले मैं अपने गांव जा रही हूँ, मैं अपने सिस्टर के गांव, तो यही घर है आपका सिस्टर का क्या? यही घर है ना। यहाँ हमर घर भेलै ना भैया, बैठ। ये देखिए देखिए, ये हमारी सिस्टर हुई यानी मेरा बहन, और ये हमारा बहनोई साहब हुए। बुझी कि नहीं बुझी? यही घर में, यही घर है, इतने यही। कचरा में भैया बैठे ना, ये पूरा मिट्टी मिट्टी है। की देबै, लाउ ना कुर्सी तऽ। बस बैठ भौजी बैठ। रुक जा, रुक जा, छी छी रुक जा, रुक जा, कपड़ा बिछा दै छी। बैठ भौजी बैठ। बैस बैसू सरोजनी जी। चेयर लाइए ना, चेयर। हैं? चेयर। हाँ ये की चेयर बात? कथी हो ये यौ? बाप रे, ये तो ना बात नहीं मालूम हो। कथी? कुर्सी दा कहे हो, कुर्सी दा। देखियो कुर्सी त कहे है। कुर्सी द कहे है? हाँ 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 हाँ। ओ कुर्सी तऽ नहीं है। अगले होली में की केलकै बाबू वाला एगो कुर्सी छेबो छलै टुटलाहा लकड़ी के। लकड़ी के। हाँ हाँ। उ होली में संबंध नहीं जरैया राति के। हाँ हाँ। उहे में जरा देलकै छाड़ा सब लऽ जाके। बुझियो भौजी बैठ ना। अब ककरा की कहितियै? बैठ। अच्छा बैठ जाओ डार्लिंग, क्या करोगी? ए, बैठ जाओ। पानि लऽ कऽ। ए यही चेयर है बंठा क्या? दे, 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 देखिए आई। देखिए, हमको बंठा मत कहिए, अरे समझे कि नहीं? बंठा काहे कहती है, ये मेरा बहनोई हुआ, मुझे की नहीं? अरे हमारे साल को घर वाली है, इसीलिए हम बर्दाश्त करते हैं। आपको पता है जी, मिर्चाई जो होता है नुनिया मिर्चाई, वो छोटकिए होता है, आ एक बार जो लोल पर ले लेता है तो गैर तक धुआं तो छोड़ा देता है। छी छी ये क्या? तो हमको छोटा सही मोटा बात मत कहता समझिए। है, छोटा पर मत जाइए, बुझे कि नहीं बुझे? क्या भैया पानी पिया, पानी पिया। पीजिए पानी। हाँ सरोजनी जी पिए ना, पीजिए ना, पीजिए। वाटर इन बिसलरी। भैंसी नहीं छै एतऽ। यौ। भैंसी। आय। यो की बाजै है? किया भैंसी कहै छै डार्लिंग? ई बिसलरी वाला बोतल मांगे है, नहीं बुझलिए अहाँ साहब? बिसलरी वाला। बिसलरी ए वाला पानी छोटू, मांग रहले हैं। ए सुनो हे लुलु लुलु लुलु। अरे ए छोटू काहे कहते हैं, इधर काहे चौक कहते? चौकार नहीं है, जाओ ना बिसलरी पानी लेके आ जाओ, जाओ। ए ए अच्छा नहीं लगे ओ अते अते बोतल में जब भरा हाँ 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 बुझली, फ्रिज आप में बुझली, रखल रहै है। आप बुझली। छोटू, हाँ तुम तो अच्छे फ्रिज में छोटू रखल है है ना से वाला। जाओ जाओ लेके ये आ जाओ। भौजी, ये भौजी सुनो हमर बात, सुनो हमर ओह। बात। उ बोतल में रखला फ्रिज में का जे पीबै, एना रौदा अइलियो, आ उ जे पीबै त अहाँके मन खराब भऽ जायत, सर्दी बुखार धऽ लेतै। हाँ। तो ये कैसा ये लगेगा? जो होता है ना, ये हाँ अपना कल के होता है शुद्ध पानी। हाँ समझे अच्छा कि नहीं? लगेगा। दू एकदम हाथी बम्मा में चलाता से है। बमिया हाँ। के निकलता है, आ 10 बमा जो चला देते हैं तो अपने आप ठंडा ठंडा। अरे क्या हुआ डार्लिंग, क्या हुआ? पानी अब जो है फूक के गिरा दिया नीचा। ये मेरे से नहीं होगा। ये ये कितना पानी- कचरा लग रहा है, एकदम गंदा जो है सो वाटर मिक्स पिला दिए। भौजी, एहि पानी जी का पानी कतौ नहीं मिलत, बुझलिए कि नहीं? कल के पानी छै आ अरे ई के डार्लिंग, शुद्ध होय ना, कोनो शुद्ध नहीं होय। गांव का पानी इसी तरह लोग चापाकल को चला के लाता है पीने हाँ, के लिए। और चापाकल से पानी चला के लबै छै, उ जे पीबै त अहाँके कोनो तरह के अथी ये नहीं गांव होत। गंवार का है, क्या जानेगा मिस्टर। हे, छी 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 छी, कैसा लग रहा है आप लोग? आओ आओ आओ। बैठ, बैठ, बैठ। नहीं चौकी। बैठा भाई अंगना में। आओ, तो बैसू, तो चौकी पर बैसू। बैठ बैठ भैया, बैठ। कहलहुँ इएह हमर हम्म। सरोजनी जी। छी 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 छी, कितना बदबू कर रहा है। इसी छोट पर- छिन हमर कुटिया छै, एहि कुटिया में अहाँ पधारलहुँ हन। आ भौजी, तऽ कनि घर सब देखा दियौ, घर सब आउ, देखा दियौ। घर देखा दै छी, आउ ने। देखा हमर दियौ, घर। देखा दियौ। देखियौ ने हमर घर कते सुंदर छै, आबियौ ने, देखियौ। देखा दियो, देखा दियो। इएह हमर घर छै, इएह। My God, हाँ। ये घर, छी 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 छी, इस पर तो कचरा है कचरा। अगर कचरा पर गिरेगा मेरे देह पर तो पूरा तो मेरा जो है सो स्किन एकदम ओले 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 हो जाएगा। छी छी नहीं छी। भौजी, नहीं गिरे है, ये ई सेट कऽ के राखल है, नहीं गिरे है। आ देखियौ हे, खाना पीना अहाँ लए बनौलियै हम, देखै छियै खाना पीना बनौलियै। ई, कहलियै भौजी लए खाना पीना ये बना के। खाना? हाँ। छी छी, इतने काला काला। ओ चूल्हा पर बनबै छी ना, ताहि दुआरे। आ पता है भौजी, चूल्हा के खाना बड शुद्ध होइ छै, बड शुद्ध। चूल्हा मिस चूल्हा क्या होता है? आउ देखा दै छी अहाँके, ओ चूल्हो देखा दै छी, चलो चलो। ए, ये सब देखा दी, ओकरा नहीं बूझल है। आउ। दिल्ली देखा के दियौ। रहे ने। सबटा सबटा देखा दियौ भौजाई ई के। भेलै चूल्हा, एहिमे हम खाना बना के चूल्हा नीप लेलियै। आ ई भेलै लकड़ी, एहिके एहिमे एना घुसिएबै आ एहिमे आगि धरेबै, माचिस लऽ कऽ धरेबै आगि, आ तकर बाद एहिपर खाना बनतै। छी छी छी, कैसे गांव गमार का आदमी सब रहता है, कैसा खाता है, पीता है, रहता है। एकदम मिट्टी मिट्टी वाला खाना उठा करके खा लेता है, अनेक रंग के उसका जो है सो बीमारी अरे फैलेगा ना। डार्लिंग, अरे मैनेज करो ना, बात काहे नहीं समझती हो? तुमको 20 बार कहे हैं कि बहन के यहाँ हम जा रहे हैं, तो यहाँ का जो कल्चर है, गांव घर है, उस हिसाब से चलना पड़ेगा ना। ओ मिस्टर, आपके सिस्टर यहाँ मेरे गुजारा चलने वाला नहीं है। इतने गांव गमार में मेरा रहने का कभी आदत नहीं है, मैं नहीं रह सकती हूँ। भौजी, एना अरे किया बजै छी? सरोजनी जी, किया एना अरे बाजै अपना छी? घर जो है बनिए रहा है अभी ना, तो अभी समय लगेगा 1 महीना, तब तक यहीं पर रहना है। हाँ। नहीं। बुझी। ए, मेरा अरे कोनो तरह के तो दिक्कत नहीं होगा, समझे? आपको कौन सी का दिक्कत बुझा रहा? क्या हुआ? के माय के माय, ये भौजी ये कथी खा के आयल सरोजनी छलौ? जी। हाँ छोटू। अरे छोटू मत बोलिए, छोटू मतलब बोलिए। देखो मेरे हाइट के नहीं हो तुम, ये छोटू है अरे ना? आपके अल्लाह, ननद के- अल्लाह। बात अरे क्या आपके हो गए ननद के हैं? घर वाला हुए। हमर घर वाला है। आ भौजी, एगो बात सुनू, एगो बात सुनू, हमर घर वाला छथिन। एगो बात सुनू, कैला मर्दबा के सामने पाइप देलियै, लाज नहीं होइया? ये तो हवा निकास बारी जाइके या। क्या? निकास बारी जाइके या। क्या विकास बोल रहे हैं? बाहर भीतर जेबै। ए मिस्टर, इधर आ जाओ। ओ, आपका हट, सिस्टर हट, क्या थोड़ा कर सा रहा है? बात। आपका सिस्टर कह रहा है, पूछो बोले क्या? नहीं समझी तुम? वो कह रही है निकास बारी का मतलब हुआ टॉयलेट जाएगी, टॉयलेट। हाँ हाँ मिस्टर, आप तो समझते हो, तो क्यों मेरा शौच करना है? तो वही पूछ रही थी मेरी बहन। आ, जल्दी। अरे साला साहब, की भेलै यौ? पाहुन अहीं के कहे वाला बात। अरे हमर बहू जे है दिशा फिरते, दिशा। दिशा फिरतै? हाँ। साला साला साहब, तो एहिमे दिक्कत कोन बात के है? कोनो बात के है? आँय, नहीं। अड़ता पड़ता है बहुते। आँय, ओ नहीं तो लाल काका के बैगन बाड़ी फ्रीये है के झाड़ा फिरे ले। जा, अहाँ जे उ 3 इंची वाला गड्ढा नहीं कोरलियै नीचा बाड़ी में? ए हे हे हे। अरे लाल काका के बैगन बाड़ी में जाइ छियै आ झमटगर झमटगर बैगन गाछ सब है, ओहि बीच में जाके कतौ बैठ गेलहुँ आ फिर लेलहुँ। है। आ ओने तो गाछी बिरछी तऽ ओने तो पड़ता कम से रहबे कम करतै। जे है खुरपियो से जे है ये भौजी, खत अहाँ की गड्ढा करै कऽ छियै? दितियै, उएह में हेग लीते। ए मिस्टर डार्लिंग, जल्दी खाली करो ना। चलो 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 आप चलो खाली चलो करो बैगन ना। बाड़ी में, बैगन बाड़ी में चलो, बैगन ये लऽ जाइए बैगन बाड़ी में, बाप रे। चलो, बैगन बाड़ी में चलो। बैगन चलो बाड़ी? हाँ, हे, बैगन बाड़ी में। ये कोन बैगन बाड़ी में लऽ जेबही? आँय? लाल काका वाला बैगन बाड़ी में। हाँ। हमरा पछोत में, पछोत में बारी। दोसरा बाड़ी में लऽ वो जेबै कचरा तऽ है फेर क्या? झगड़ा भऽ जेतै ना। नहीं। हैं? अब छोटू देखिए, बैगन बाड़ी जो है ना लाल काका के, हाँ। यह फरता है, उसमें झाड़ा फिरने से फरता है, क्योंकि खाद देने के कोई जरूरी नहीं, झाड़ा फिरता है, अरे खाद हो गया। बाबा आ, मैं कचरा में नहीं जा सकती हूँ। सुनिए ना, कचरा एको रत्ती नहीं, कचरा नहीं एको रत्ती नहीं। है। गाछ है लंबा लंबा, और उस झोकरा में जाके आप बैठ जाइएगा, कोई नहीं देखेगा। कैसा है? पता है बैगन किया लंबा लंबा होई है? किया कि वही खेत में फ्री कर देने झरा फिरेला आ सबको है है के देने वही खेत में ना। कैसा है, कैसा है? दिखाओ, दिखाओ। ओ चलू ना, अहाँ के बड़ नीक अरे लागत, अहाँ के डार्लिंग, पता भारी है। भारी कहाँ गाय छोड़ती है तुम? डार्लिंग आय? जल्दी चलो ना। जल्दी चलू, बैगन बाड़ी में जेबै। हाँ, किधर है? पता है ओइ हम सब जे जाइत रहै छी साँझ का भोर का, सब सखी सहेली हिल मिल के जाइ छियै, सब हिल मिल के, बुझलियै ना? आ हे आ बड़ नीक लगैत रहै, सब कोइ मिल के बात करै छी चौरा पट्टी क्या वाली। हुआ, क्या हुआ? वो बैंगनवाड़ी आपके सिस्टर कर रहा है तो क्या घेरल है? आय? अरे वो झाड़ी है, झाड़ी, जिस तरह जंगल होता है उसी तरह झाड़ी में बैठ करके फिरना छी पड़ेगा। छी छी छी, मेरे से नहीं होगा उसमें उतने कचरा अरे जे बैगन बाड़ी में साला साहब नहीं झाड़ा फिरे ला जेते तो आलू खेत में कहियो ना चल जेती। हाँ। जाओ ना ता, नहीं तो रहरिया वाला खेत में चल जाओ। आ मकइयो के खेत है। हाँ। अच्छा आ, अथी से है गहूम। दुनिया के लोग सब उहे समय जाए झाड़ा फिरे ला। हाँ जाओ ना, जाओ ना, बैठ जाना तुम। मकई मिस ओ, वो क्या होता है? सब बात के हमरा बुझाए पड़ते, सब बात के साला बुझाए साला। पड़ते, माथा पट्टी कऽ देलक। ऐं? एना करू, मटकुरी हम आनि के दू, बौ ओहिमे झाड़ा फिरत। यौ पाहुन, मटकुरी में नहीं फिरती, बुझलियै? मटकुरी में नहीं फिरते तऽ कथी में आखिर कथी कहै फिरते से छियै? नहीं जाए। आइ कथी कहै छियै? कहलिए मटकुरी में फिरते तऽ हम हाँ, फिरवा दै तो छियै। सेहो करऽ ना। तो उएह तऽ हम अहाँ भाई से पुछलू। अरे मटकोरी एतने गो है, ओहिमे केना एकरा फिर होतै? अच्छा ऐं? ठीक है, अगर मटकुरी में नहीं तो या ई बाल्टी, करिए नहीं कर या ई बाल्टी, ओ ई बाल्टी। ई ठीक बुझा रहल है। एहि बाल्टी में? हाँ, इहे बाल्टी में फिरवा दै छियै। कहियो कहियो फिर लेते। लेकिन फिरतै तऽ फेर फेंकतै कथी? के फेंकतै एकरा? अरे फेंके वाला के अहाँ चिंता नहीं करू। हाँ। हमरा गाँव में है बुझलियै एगो आदमी, उ बेचारा 200 300 100 रुपया लै है। हाँ। गंदा हिसाब से लेलक, जते गंदा रहल आ जते महकल ओहि वजन के हिसाब से। हाँ, ओहि हिसाब से पैसा ए लेलक। डार्लिंग, आ ओकरा बजबै छी हाँ, हम। रुक ना, हाँ। अहाँ झाड़ा फिरवा के राखू, हम हुनका बजेने आबै छी। ओ झाड़ा फिर लेते तऽ ठीक है, फेंक देतै। ठीक है। जाउ ना, बजेने आउ, किया? जा, आबै छी। जा, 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 फिरा। खाली करवाओ ना जल्दी। ठीक है, ठीक है, ठीक है। इतना ठीक है, अहाँ आउ ना साइड में, अहाँ साइड में। और में, और में, और में। क्या इसमें, इसमें कैसे होगा? साड़ी ऊपर करू। अरे किसी तरह मुसीबत को टालो ना। हटो ना उधर, तू जा ना घूमो साइड ना। में, तू जा साइड में। ई, चल फिरा दीजिए। बाप रे बाप। को दम होगी कऽ देलक हमरा। इतने ने ट्रेन में कच्चा बादाम, पक्कल बादाम, मूंगफली इतने सारे खाए। के भेल यै? हाँ हो गया मेरा। हाँ, अब मन हल्लुक हुआ। केलक पैखाना केलकै? हाँ हाँ साला साहब। हाँ, के लिए, हाँ, के लिए। हमरा गांव के इएह भेलखिन गंदा फेंके वाला आदमी। नमस्कार। आओ। भेलै सरोजनी साहब तऽ भेलै। ए छोटू, इधर सुनो तो। ओह ऐ, सरोजनी तुमको जी पता काहे नहीं है ऐसा कर रहा है? साहब ऐसे हाँ, मजाक कर रहा है। हमर सरोजनी है भाई क्या साहब। तो मजाक कर रहा है। पैखाना फिर दे, हट ना तू, जो ना। आ लिया। बहुत महक रहा है। तऽ की करबै सर? अरे एकरा उठा कऽ आ उ कोन गाछी कहलियै? कोनो गाछी में ई तऽ पिलुआ पोखरि में जाय है उझेल दै। हाँ। हाँ, कोनो में फेंकबाउ, जल्दी जल्दी फेंक, बदबू तीन आ सौ रहा रुपया है। लेंगे। ऐं? यौ 300। सरकार, अहाँ तऽ 1 सए 200 रुपैआ लै छियै, 300 कथी के लेबै यौ? वैसे कम नहीं लेंगे, बहुते अरे महक हमर रहा है। बहनोई साहब कहलकै 100 रुपया फेंकै छी, अहाँ केहन नहीं पैखाना? महकता तब हम फेंकते 100 में, बहुत महक रहा है। बुझियौ। गंध तर रहा है। होय है, होय है साला साहब, होय है। भैया दऽ ने दिह, कोन भारी जते तोरे? महकै है तते ई पैसा बढ़ाबै। आ नहीं, दऽ दियौ। आ ओहो बात में भैया ला कोन भारी 300 रुपया? दऽ दियौ आँय? ने, दऽ दियौ ने, दऽ अखने तू दिल्ली से कमा के एल हा, तोरा ला भारी बुझाय हा? अरे 300 के 500 दऽ दै के चाही। हमरा अखन पैसा कौड़ी नहीं हो, बुझलही? सब रास्ते पेरा में भाड़ा उड़ा में कटलिए से खत्म भऽ गेलै। जल्दी करिए, जल्दी, दूसरों जगह जाना है। तू दिल्ली से कमा के एल हा गा, बहुत लहक चहक हा, तू कहै छी तोरा ला पैसा नहीं? हाँ कहिया बोलू नहीं, कहीं हमरा इंसल्ट होत। सुन ना, कहिया तोरा लग में है तऽ पाइ दऽ दी ना ओ पैखाना तू फेंके जा वाला केहन के। चाहो। अरे की भेलै, कथी के विलम्ब केने छी? यौ भैया आइले दिल्ली से, कहने भैया ला पैसा नहीं एको रुपया। बुझी घर वाला के तू कहला कहै छी बात है तो हमर पैसा हुनके पास है ना केहन छी अहाँ ए लेमहा खत्म भऽ गेलै पैसा रास्ता। ए मैंने दीजिए जा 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 काहे उसको उसको काहे अथी कर दिए आय देखै छी ये भौजी बा केहन छी हो गेलै हाथ हाथ हमर घर साँके छोड़ि देलियै अरे यार तुम पागल हो गई हो ओ भैया हो शांत रहो शांत रहो हे सुनो लद्दा दऽ दियौ छाड़ी काट लिया दऽ दियौ 200 रुपया दऽ दियौ तोरी के नहीं तो अरे लोटा दिए सर पहिए जेबी में छ पीछे कर ले जा राखू सरकार। पंचुआ कर ले राखू में होगा जल्दी जल्दी अरे राखू ना ल लेब हमरा से ठीक जा है ठीक कर दियौ ना उठा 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 दू हाँ, उठा लियो, उठा लियो उठा लियो बाप रे बाप उधरे जे है वो पोखरी में जिंदगी फेंकवा में नहीं हम अपन गुह काटे के ने फेकलो बाई सरहोजनी के गुह के उठबै छी जाओ सरकार जाओ अरे उधर क्यों ले जा रहा है हाँ एक मिनट आने की होली तक जे तू अत रहबह तो फिर खेबा खर्चा एनी ओनी तऽ हमरा की कहै छै हम तऽ जे है तोरा अपन जानि कऽ एलियौ का जब बहिन बहिनो हेबे है तऽ एक महीना जे है कम से कम ओते पर खेप लेबै बुझी बुझी हाँ बुझी बुझियो ये जब जेबी में पाई करी नहीं है तो की करते ये रह के हैं? आई हो तो की करते रह के अरे अखनी अरे एक दिन दू दिन रहते तो चलते एक एक महीना हम कतऽ से हम आज जे पाहुन जो चीज के खिया अरे लताम वाला ठेला चलबै छलियै तऽ पैसा होइ छलै बुझलियै जहिया से जे एहि बहू के चक्कर में फसलियै हन तहिया से लताम वाला ठेला के रुपया पैसा कमेनाइ बंद भऽ गेलै रे रहू अहाँ बुझलियै अहाँ ये हमरा तो कुछ नहीं किया। ए भैया केहन छ तू हौ आइ तैमे दिल्लीए से अइला आ जेबमे फुटल कौड़ी नहि छ आ दुनू के लीक झिक देख बाप रे जेना कोन रहीस खानदान से बिलोंग करै छ तू सब ए डार्लिंग ई तऽ दोस्त से मांग ले कुछ मांगि कऽ अभी ले खाना पीना के भी व्यवस्था यानी नहीं कि किए इहो दोसे के मंगला हा दोसे से लेने छ मांग क हाँ। आ इहो बहुत जे- जात लहक छ गहना गुड़िया जे पेरने ह ई तऽ माय वाला माय वाला पेरने है ई। मैं वाला हाँ। तू दोस्त से मांग क यानी कि अपन कुछो नहीं ह अपन कुछो नहीं है ताहि दुआरे कहली जे बहिन बहिनो जो हेबे है तऽ कोन दिक्कत है एके महीना दाइ रहबौ दोसरा महीना तक तू नहीं सब हमरो आर के बिलटा देबा हमर घर वाला कत गेलै कनी ओकरा देखै छियै कत गेलै हाँ, रह अंगने में रह जा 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 जा। अरे बाप कुछ समझ कैला में तो नहीं मुंह आबै। फुला के चलि एलियै कैला बैठ रहलै मुंह फुला कऽ मुंह फुला के आउ नहीं तो की करू हाँ? कैला एहन कोन पेड़ नहीं भेलै कि आ बैठ। तोहर भाय भौजाइ तऽ जखन से एलो तखन से पेड़ते है आ कहे एक महीना तक रहबै अब होली तोली में जते खर्चा हेतै सबटा हम दिए एक साहब बुझियो ने यौ आ केना कहै के लाजो किनको नहि भेलै भैया के कहैत आ ताहिमे दिल्ली से कमा के एलै यऽ आ शौक सिंगार जे देखियौ जेना बाप कोन रे बड़का घर के बाप। बेटा कोट पहिर के आयल है लहक चाहक पहिर के बुझी आयल तऽ है आँय के है माय गे। अहाँ सबके कथी लागैया हँसी लागैया यौ हमरा अपने चिंता से तऽ देख गेल रहल यऽ देखियौ तऽ सारा सरोजनी हमर एलै बाहरसँ आ जेबीमे एको गो रुपैआ नहि आ बुझियौ जे आदमी दिल्ली खटि के एतै तऽ ओकरा जेबीमे रुपैआ नहि रहतै यौ ओहि लागि के हम चिन्तामे डूबल छी अब जतेक खर्चा हेतै एक महीनाके सभटा हमरा ऊपर लोड पड़ि गेल तऽ हम चिन्तामे नहि रहू एहनो छिचा बिचा रहतै यौ आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी कतहु कर कुटमैता जायब तऽ अपना जेबीके भरिके जाउ ताकि ओतुका आशा नहि राखू अहाँ सब